बुझलियै भोला बड़ दयालु छै गे बहिना दुखिया के सुनै छै पुकार हे भगवान केकरो कोठिए कोठिए चाउर और केकरो खाऊ पर में आफत तोहरो लीला लेकिन अजीब ह अजीब ह लेकिन गरीबी एक एहन दलदल छै जाहिमे कि गरीब इंसान फंस के रह जाइ छै और चाह कर भी ओहि दलदल से बाहर नहीं निकल सकैया यहाँ परिस्थिति हमर यऽ कि दिन खाइ छी तऽ राति ला झाँकै छी आ राति खाइ छी तऽ दिन ला आइ काँच कुमार भऽ कऽ जंगले जंगले भटकि कऽ लकड़ी बीछ कऽ लऽ कऽ जा रहल छी जाइ छी फोफी छै गे गे फोफी बुझा एक भोर हमर बेटी गेलै जरना आनै लए गाछी तरफ आ से देखा तऽ अखन तक एलै आ ओना कऽ के समझा देने छलियै दाइ गे से आइ नहि कतौ जा आइ किया तऽ लड़का वाला आबै छ तोरा देखै लए आइ आ तैयो ई कयल गेलै बोल बाहर भऽ गेल ए चुनालाल बौआ कथी ला व्याकुल भेल छी व्याकुल केना नहि हो केना नहि हो आँय, की भेल बेटी लाइक के व्याकुल भेल छी की कहै छी अरे आइ हमरा बेटी के लड़का वाला सब आबै है देखै लए घर देखी हुए आबै हाँ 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 दर तखन दुनिया में एगो बेटी है चाहे छी सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ हाँ हाँ अपन फ्री भऽ जाय हाँ हाँ बुझलियै कि नहि आ से देखियौ जरना ला एक भोरी करलै अखन तक नहि एलै हन ये हाँ भने खोज कऽ कहलहुँ चिक्कन घर बर तऽ जिंदगी भर अहाँके बेटी दौड़ दौड़ कऽ आयत अहाँ दूरा पर बुझलियै आ हाँ कते भार अथी करबै कि बेटीके तऽ देखलियै ने अखन चलि जाइ है जरना लऽ कऽ बोझा लऽ कऽ गेलन जरना बीछ कऽ घर पर हाँ अभिये गेल हन बुझियौ बुझियौ हम ताकि रहल छियै ने खाली अहाँ सब आशीर्वाद दियौ हमरा बेटी के अहाँके जे नीक आशीर्वाद घर बर दै मिले छी कनि नीक घर बर खोज कऽ करब ई नहि कि देरी भर केहन कऽ देबै से देरी पर आकऽ बैठल लेकिन रहत एकेटा बात के डर है ये एकेटा बात के डर है कथी के डर है गरीब आदमी छी अगर लड़का वाला कते मांग दांग करते सकब कि नहीं सकब उएह के डर होइया ओहिमे छोड़ बार होतै 10 गो लोक बैठतै ने 10 गो 5 गो हुआँ के रहतै 10 गो कुटुम्ब रहतै ओहिमे छोड़ बार हो जायत बुझलियै इएह बात के डर नीके होइया नीके कऽ लू बेटी के दूरा पर नहि रखू चलू अहाँ सब बुझलियै? आशीर्वाद दियौ हाँ। हमरा बुझि पड़े है घरे गेल हेतै घर गेलन जरना लऽ कऽ हाँ। बोझा लऽ कऽ जाउ जाइ छी तब घरे जाइ छी रुका लगे डाँड़ पिट्ठी टूटि गेल डाँड़ पिट्ठी टूटि गेल आ कनि दूरसँ लऽ कऽ एलियै यऽ बाप रे बुझा बुझा कि एतऽ आबि के बैसल है बाबू आ तोरा हम कहाँ कहाँ नहि खोजलियौ बाबू हम तऽ जलावन तू कहाँ लगायल चलि गेल छलियै छले जलावन लगायल छलियै गे जलावन लगेल छली हाँ। तऽ तोरा हम की समझेने छलियौ केना के समझेने छलियौ आँय? कथी कहने छलियौ ने भोर में से दाइ बेसी देर नहीं रही है गाछी वृक्षी में जल्दी सबेर सकाल चलि अइहा हाँ बाबू आ ओ नहीं बुझलियै तो तोरा एगो बात पता छौ कथी कथी तू हमरा कहै छै बुझ तऽ आइ सुखल जलावन लग लिया से तू हमरा डरे छै बुझ पता है तोरा कते दूर हमरा जाय पड़लै जलावन ला से कते दूर? नजदीक में सुखल जलावन नहीं मिललै ओते दूर चलते चलते चलि गेलियै तो तो से लेलियै सुखल जलावन तब ने हम भनसा ओते भात दूर करबै जायके की जरूरी छल पहिले ई बता तऽ जरूरी छलै ना कियाकि हमरा सुखल जलावन लेके छलै लगे भनसा भात करबै ताहि दुआरे गे दाइ गे की? गे तोरा एगो बात पता छौ कथी कहबह तब ने पता चलतै लड़का वाला आबै ह तोरा देखै लए बुझलह कि नहि गे माय गे माय की की बात बजै तू हम शादी बियाह नहि करबै जा बेटी पढ़ाया धन होइ छै आइ नहि काल्हि बेटीके विवाह शादी कऽ कऽ सासुर जाइए पड़ै छै राजा से रंग तक आइ तक कोइ नहि अपना बेटीके दरवाजा पर रखलकै तऽ हम केना रखबो तोरा दरवाजा हमरो ने मन होइए कि तू हमरा नजरसँ दूर चलि जो हमरो मन होइए दर दुनियामे एगो बेटी यऽ हमरा लगमे रहिते हमरा नजरके सामने रहिते लेकिन जे अपना सर समाजके परम्परा छै ओहि लऽ के तऽ चले पड़तौ आँय तैयो बाबू हम अखन शादी बियाह नहि करबो नहि तऽ तोरा अकेले छोड़ि कऽ हम नहि जेबौ तू अकेले केना रहबह आँय बुझे तऽ हम छियै तऽ कऽ धो कऽ दै छियै खाय पियै लए नहि हम चलि जेबै तऽ फेर केना करब हम नहि कहुना कहुना के खा लेब कते दिन तू हमरा दरवाजा पर रहबह, कते दिन रहबह? बेसी दिन रहबह तऽ लोको सब उलहने उपरा देत। कते जवान बेटीके घरमे रखने छै, शादी विवाह नहि करै छै। जे भले गरीब छी, लेकिन हम चाहै छी नीक घर बर मिलौ तोहर। ई सब बात छोड़ा, कहलिया कि लड़का वाला आबिए वाला हेतै। जा, मुँह कान सुंदर कऽ लागल जा। बाबू, मुँह कान तऽ हमर सुन्दरे छै, केहन बात करै छौ? गे बात ही गे, गे हम अपना बेटी के मुँह कान एना कऽ के ने हम सुंदर कऽ देबै, एना कऽ के ने सुंदर कऽ देबै। कथी करबो? लड़का वाला एतै आ झट सिन हमरा बेटी के पसंद कऽ लेतै। बाबूजी बोले कितना दूर और रह गया? बात करने दूर है, चलिए थोड़ा आगे। कहाँ पे? इधर निकालू ना, जाइएगा। यहाँ पे? हाँ, बताइए, कोई अंदर में घर है। तो घर द्वार है कहाँ कहीं पे? घर है, भीतर में है ना। भीतर में है? हाँ हाँ। बोले लड़की अच्छा है ना? हमारा लेके तो अच्छा है, आपके लिए जा रहे की है या दिखाने के लिए अच्छा बात है। अच्छा नहीं रहेगा तो हम नहीं करेंगे, कह दे रहे हैं आप। ये हम जो पसंद कर लीजिएगा से आप काट नहीं सकते हैं। हाँ तो ठीक है, आप ही के हम बात पे जा रहे हाँ हैं। चलिए ना तो। कहाँ आगे चलिए आप? चलिए। अपना दाइया के लगाबै छी टिकली कजरिया गे, लगाबै छी टिकली कजरिया गे, गे हमारा सोना सन के बेटी के लागे नहीं के करो नजरिया गे, गे हमारा दुलरी बेटी के लागे नाही के करो नजरिया गे। दाइ, एगो बात तोरा पता छौ? है जे तोहर माय रहितौ तऽ कते खुश रहितौ, कते खुश रहितौ। है जते काजर टिकली हम केलियै, ओ सबटा तोहर माय करता आ कहता तोहर माय से आइ हमरा बेटी के घर देखी हो रहल, लड़का वाला देखे ला आयल, बड खुश रहता तोहर माय। है बेचारी दुनिया में नहीं छै, नहीं छै। बड हमरा अथी होइए। एगो बात तो तू सही कहल ह, एहि दुनिया में ना माय के पर्दर कखनो कोई नहीं कर सके हा, कोई नहीं। जे एक माय अपन बाल बच्चा के खातिर कर दे है ना, वो कोई नहीं कर सके हा। अखनी जे हमर माय रही तो अपन दिल के हर एक बात कहती है, दुख हो या सुख हो, हर एक बात अपन माँ के कहती। लेकिन कोई भी बात रहे अंदरे अंदरे घुट घुट कर रह जाए छी, केकरा कहूँ हम? जे बात एक बेटी अपन माँ से कहे है ना, वो दुनिया में केकरो से नहीं कर सके, केकरो से नहीं। बाबू तो चिंता किया करे छ? और वो नहीं तो तू हमर माय बाप दोनों के प्यार देला, बाबू भा के माइयो के प्यार देला, बाबू के प्यार देला। तू हमरा कोनो चीज में कतौ के कमी नहीं केला, कतौ के कमी नहीं। हम तो खुश नसीब छिए कि हमरा माँ और बाप दोनों के प्यार तू देला। नाना छियो दाइ, बुझ पड़ैया लड़का वाला आबि गेलै। तू अंदर जा, अंदर जा। जखन गद्दा पारबा न तखन तू अइह चाय पानि लऽ कऽ, बुझला कि नहि? ठीक छै। आ जे जे बात पूछता सबटा बात ओरिया ओरिया के जवाब दऽ दिअ। ठीक छै बाबू। जा जा जा, ओरिया के। तू जा जा जा। चुनालाल बाबू। ओहो, झूनालाल बाबू यौ, नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। और सब ठीक छै? बैसियो सरकार, अपने बैसियो। ई के भेलखिन? ये हमर बौआ छै। ओ, ई बचवा भेल? हाँ हाँ। आबू आबू आबू, बैसियो बैसियो अपने। और सब बढ़िया छी? हाँ हाँ, बढ़िया छी हम। आबै में कोनो दिक्कत तो भेलै? दिक्कत तऽ नहि भेल, कनि मनि होइते रहै छै, बरसात के समय छै। रास्ता पेरा कनि खराब है, कचिया रोड है ना। हाँ। पानि तानि लागि जाइ है कनि, की कहै छी, ओहिके लागि के कनि रास्ता पेरा खराब भऽ जाइ। और सब ठीक छै? हाँ हाँ, अपनो ठीक है, अपनो ठीक है। कहलहुँ बचवा कतऽ रहै छथुन? ई सूरत में रहै छै, हीरा घसै छै। सूरत में? हाँ। हीरा घस, बुझियौ यौ, तब तऽ बड़ आइयो सुनै छियै अहाँ गाँव के बहुते आदमी रहै है कन खाली सूरते में हीरा घसे पर। ओतो एक लेके हमरे लड़का भाई के लगा देलकै कै गो के। हाँ हाँ। जी जी, बुझिए। बाबूजी सही बोल रहे हैं, जितना गांव वाले को हम ही लगा रखे उस। तो बाबू के आनि के देलियै कि नहीं हीरा कहियो? देखिए हीरा बहुत महंगा होता है और वहाँ जो हम काम करते हैं बहुत सिक्योरिटी के साथ करना पड़ता है। किया नहीं, किया नहीं, अरे बढ़िया बात है ना, ईमानदारी से कमाई छी। जी, जी। हैं, ईमानदारी से कमेला से दूगो रुपैयो बचल, आ बेमानी केला से चोरी केला से रुपैया टिकै छै? नहीं, हैं? नहीं, सही लेकिन बोल। कहलहुँ बौआ, कते साल पर आबै छियै बाहर से? 5 साल 4 साल पे आते हैं, रहेंगे ज्यादा दिन तब तो कमा खटा के बढ़िया रुपया लाएंगे। अखन आबै छै हमर बेटा 5 साल पर, आ विवाह भऽ जेतै तऽ 6 महीना पर। से तो सही बात कहलहुँ, सही बात कहलहुँ। अरे लड़का जब कुमार बार रहे है तो 5-5 साल 2-2 साल 2.5-2.5 साल बिता दे है बाहर प्रदेश में, लेकिन विवाह होते मात्र 6 महीना पर 4 महीना पर भाग गेल बाहर से। कनि बचिया के बजाउ ने। अच्छा अच्छा, बजेबै बजेबै। दाय। बाबूजी। हाँ। बोले अकेले रहते हैं क्या ये? दाय अकेले गे। कहाँ रहता है, अभी अकेले रहता है। अब आते, अब जुगता का अब, अब जे जे सवाल पूछता ना सबके जवाब देने चली हो। ठीक छै बाबू। बुझला कि नहीं? आ, दा झुनालाल बाबू, इहे हमर बचिया भेल। राखा दाइ राखा। ई सब बेकार मंगा लेलियै। केहन बात बाजै छी झुनालाल बाबू, केहन बात बाजै छी? अरे घर आयल अतिथि भगवान के समान होइ छै। अहाँके हम चाय पान से स्वागत केलहुँ, कोनो खराब केलहुँ? आँय? अरे नहीं कुछो तऽ चाइयो पान तऽ कम से कम कर। बैठा दाइ, बैठा बैठा बैठा। उठैयो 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 बौआ, उठाओ चाय, उठाओ उठाओ, लिअ। जे पूछबाके या पूछि लिअ हमरा बचिया से। नालाल बाबू। हाँ हाँ, कहियौ। हमरे बेटा तऽ विवाह करतै। हाँ। तऽ हमरे बेटा सब चीज पूछतै। अरे जे पूछबाके है बौआ तऽ पूछ लो, किया तऽ जिंदगी भरि हुनका राखैके है ना। जी जी जी। तऽ दुनू के कनि अपना सब बात साइड विचार भऽ जैतै तऽ हाँ। ठीक रहितै। दाय। हाँ बाबू। जे पूछथुन से जवाब दऽ दियौ, बुझलहक? ठीक छै। अहाँ अहूँ बौआ पूछि सकै छी जे पूछबाके यऽ। ठीक है, चलू ठीक। ने, अपना सब बाहर भऽ जाउ ने। ठीक छै, ठीक। अपना दुनू गोटा रहबै तऽ लजेथिन। हाँ, हाँ। आउ बाहर भऽ जाउ। देखियौ। हाँ। युग जमाना खराब भऽ गेलै हँ, आब लड़का सबके एहि दुगो होइ छै से अपने पूछि लेलक, अपन बतिया लेलक। हाँ यौ, हम कोनो नहि बुझै छियै, हैं? किया तऽ लड़काके नहि राखैके है जिंदगी भरि यौ। हाँ। ताहि दुआरे अपन बात विचार केने रहतै, बादमे कोनो तरहके दिक्कत नहि है। नहि, एहि दुआरे। आ चाय पिया, खैनी खिया दै छी अहूँके। क्या नाम है तुम्हारा? फोफी कुमारी। ओ, पढ़ाई लिखाई कहाँ तक की हो? मैथमा से मैट्रिक पास केने छी। क्या बोली? मैथमा से मैट्रिक पास। मधमा से मैट्रिक पास है? हम्म। आगे पढ़ाई लिखाई किस लिए नहीं की? ओ बस एतबे तक केने छै। मम्मी जब मरि गेलखिन तऽ ओकर बाद हम आगे सोचबे नहि केलियै। कम से कम ग्रेजुएशन तो करने कर लेते। बस ओते तक पढ़ाई करके छोड़ि देलियै, आगे हम सोचबे नहि केलियै। चलिए ठीक है। बोले मोबाइल उबाइल रखती हो? नहि, मोबाइल उबाइल नहि राखै छियै। छोटा या बड़ा, स्क्रीन टच बटन वाला? मोबाइल सब नहि छै, कोनो नहि। कोनो काम पड़ै छै मोबाइलके तऽ बगलसँ जाकऽ ककरो लग फोन करि लै छियै। ओ वो आईडी खोली होगी ना, फेसबुक, व्हाट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब? जब मोबाइले नहि है तऽ हम I D कतऽ खोलबै? चलिए ठीक। किसी का ब्याह शादी में मटकोर में नाचने उचने जाती हो ना? उहुं। वीडियो वीडियो सब वायरल किया होगा, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, इस सब पे तो वायरल हुआ होगा। नहि, हमर बाबू कतहु जाइ ही नहि दै छथिन। ओ, बोले स्कूल में कॉलेज में किसी लड़का के साथ अफेयर भी चल रहा है क्या? उहुं। अभी तक एहन कुछो नहि। गांव घर में किसी लड़का के साथ भी चल रहा है क्या? उहुं, उहुं। एहन टाइपके कोनो बात नहि छै। बोले हम कैसा लग रहे हैं आपको? हूँ, नीमन लगै छी। तुम भी अच्छी लगती हो। ए, क्या समझ लिए? 1 लाख में शादी होता है, खेल में आदत टोपी आई क्या? हैं? जान है बेटे बेटा देता नहीं कहाँ हमारे बेटा में के हीरा घास रहा है हैं? तनख्वाह है के 33,000 में के तनख्वाह है, 2,000 के सिगरेट पीता है। देखियो झूलालाल बाबू, हम एक गरीब आदमी, दिन खाइ छी तऽ राति ला जागा छी, राति खाइ छी तऽ दिन ला जागा छी। अहाँ जे कहै छियै 5 लाख रुपैआ, हम 5 लाख रुपैआ कतऽ से दऽ पायब अहाँके? हम अरे जे सकारता होइ छै से हम दऽ रहल छी, दऽ रहल छी। हम वो सब नहीं पूछेंगे, कभी नहीं हो सकता है आपको बेटी के शादी। अब जे आप सोच रहे हैं से अहाँके प्यार पकड़ै छी। पैर की पकड़ते हैं, भुसवा है जे अभी में टाके नहीं है बच्चे अथी कर रहे हैं, पैर पकड़ते हैं। हैं? देखू झूलालाल बाबू, एना नहीं करियो। किया नहीं करेंगे हम? करबै तऽ कोना हेतै गरीब के बेटी के विवाह? कखनो न होगा विवाह। घैला बांध दीजिए और पोखरी में डुबा दीजिए इसको। देखियो जे आप सोच रहे हैं से। झूलालाल बाबू, एना बात नहीं बाजियो, एना नहीं बात बाजियो। अहाँ की चाहै छियै? आ, की चाहै छियै? गरीब के बेटी के विवाह नहीं होए, गरीब नहीं छै आदमी अपन अपना अपना बेटी के पोखर में डुबा के मारि दे। अब यह समय है, मांग होता है 5 लाख रुपया, अपाची गाड़ी, 3 भर सोन। अगर 5 लाख रुपया, हैं? अपाची गाड़ी आ 3 भर सोन नहीं देबै तऽ बोला हमर बेटी के विवाह नहीं हेतै। नहीं होगा विवाह जे आप सोच रहे हैं। आपको क्या है, घराड़ी सब बेचबो करिएगा तब तब होने पूर्ति हो सकता है आपको। से तो नहीं पूछते सरकार, लेकिन दया करियो एहि गरीब आदमी पर, दया करियो। हम तो नहीं करेंगे, हमरा बच्चे इतने खर्च होगा से हम कहाँ से आनेंगे? एमएलए का है, एमपी का है, मुखिया सब का है, है बड़का बड़का आएगा तो कहाँ से व्यवस्था करेंगे? इसीलिए नहीं होगा शादी। हम जा रहे हैं बेटा के खाने के लिए। देखो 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 क्या? बाबू, देखो शादी का बात फाइनल होने दो, ताकि हम तुमको आईफोन खरीद के देंगे, ताकि वीडियो कॉलिंग रात में बात करेंगे अच्छा से दोनों गरा, ठीक है ना? वीडियो कॉलिंग फसलावत के भिखमंगा घर में जाके शादी करिएगा। क्या हुआ बाबू? हैं? क्या कथी का औकात है इसको? 1 लाख रुपया दे रहा है, कथी का औकात है? 1 लाख। 1 लाख में क्या होगा? देखियो ओते तमसैयो नहीं, ओते तमसैयो नहीं, ओते तुम अकला दे काज नहीं, ठंडा दिमाग से सोचियो। कैसे हम सोचेंगे ठंडा दिमाग? अरे गरीब आदमी पर कुछ दया करियो, रहम करियो। लड़का वाला दया नहीं करता है। देखो लड़का वाला कोई हाँ, पैर कहे न मनाते पैर- हैं। पैर छोड़ पकड़ै छियै। देखू ना अपन बाबूजी से अहाँ बात करियो ना, कहीं ना अपना दोनों के रिश्ता के लिए मान जेथिन। अरे हम क्या बाबूजी को कहेंगे, बाबूजी हमारा अपने समझदार है। हाँ बड़ा बड़ा से अति जान पहचाना। 1 लाख में विवाह शादी होता है क्या आजकल? बोले ना छोड़ने के लिए। देखो सरकार, जब तक अहाँ हो नहीं भरबै रिश्ता के तब तक अहाँ हम प्यार नहीं। केहन बात अहाँ करै छी? ओ गरीब के पास पैसा नहीं रहते तो ओकर बेटी के विवाह नहीं होता है। कहाँ से होगा शादी? शादी करने के लिए कम से कम 5 लाख 10 लाख रुपया चाहिए। सरकार गरीब के बेटी के घर पर शादी है, सरकार गरीब के बेटी कखनो न होगा आपको बेटी के। बाबूजी हाँ चलिए चलिए यहाँ से, चलिए चलिए चलिए। देखो झूलालाल बाबू, कथी देखेंगे, कथी देखेंगे? अहाँ प्यार पकड़े छी, बार छोड़िए नहीं। अरे बाबूजी छोड़िए। छोड़िए, 1 लाख में आते हैं, 1 लाख में चाहते हैं करने के लिए। शादी विवाह कर ले। हैं? चलिए। दाई, दाई तू क्या खाने छ? तू नहीं खाना, नहीं खाना बेटी, नहीं खाना। तू घबराई छ कथी ले? नहीं घबरावा। अरे तोर बाप है ना, अरे तोरा बियाह के लिए हमरा शरीर के खूनो बेचे पड़त तो हम खूनो बेच के तोर विवाह धूमधाम से करबा, नीक घर में करबा। तू नहीं चिंता कर दाई, तू नहीं चिंता कर। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, सास ससुर के झाड़ू मारब से के करब सेवा। दाय गे दाय, आइ बुढ़बा बुढ़िया के तेहन डोज नहीं देलियै कि दुनू प्राणी चलि गेलै बिनबिना के बथानी पर। आ उ मनसा के, मनसा के तऽ 4 फट्टी मारलियै से भेमिया के सुति रहलै। हमरा लग आबैया पंगा लेबे ला, हमरा से जे जे पंगा लेबे ना तकरा हम ना सीधा कऽ देबो बढ़िया से। हमरा तू बुझली? अशोक बाबू छियो, अशोक बाबू कथी कहै छथिन? कहलहुँ कनि अशोक बाबू छथिन? अशोक बाबू अहाँके अपने दुल्हा कहाँ गेलखिन? कहलियनि कि से अखन तऽ सुतलै हँ, बुझियौ ताहि दुआरे रहि देथिन ना, जे बात छै हमरा कहथिन ना। की बताबू कनिया, की बताबू? बैठथिन। अपना बेटी लाइक के परेशान रहै छी हम हर हमेशा। अच्छा। एहि दुआरे एलहुँ कनिया कि किछु पाइके अहाँ सब मदद करितहुँ हमरा, बुझलियै कि नहि? कहलहुँ कनिया कि एगो लड़का वाला टकरेलै हन, हम अपना बेटीके जे बियाह करबै। बड़ सुन्दर घर बड़ बढ़िआँ छै, लड़का सूरतमे रहै छै, हीरा घसै छै। उएह एकेटा पाछा हम हटि गेलहुँ एहि दुआरे कि 5 लाख रुपैआ, एगो अपाची गाड़ी आ एक भरि सोन मांग केलकै, ओहिके चलते पाछा हटै छी। तऽ अहाँ सब किछु किछु पैसा मदद करितहुँ, 50 50 1 लाख रुपैआके मदद करितहुँ तऽ कनि बियाह तियाहमे कनि नीक रहितै ने, ताहि दुआरे एलहुँ हन अहाँ। एगो बात कहियन, पाइ के जे हम मदद करबन तऽ दोसरे घरे से बेटी जन्मलखिन रह आय कि आने मदद करत हमरा से कहथिन। तऽ एते बेटी भारी लगै छन तऽ बेटी के गर्दन में घैला बांधि देथिन आ जाके पोखर में धकेल देथिन कि मरि जैतन। खबरदार कनिया, एहन बात नहि बाजू अहाँ। की खबरदार, की? अगर अहाँ खबरदार। मदद नहि कऽ सकै छी तऽ हमरा बेटीके भला बुरा ओ, मदद नहीं कर सकलिए हम हिनका। 1-1.5 लाख रुपया मदद करिए आ ओहो घर बर नीक, लड़का हीरा घसै है। एते जे ख्वाब देखे छथिन तऽ ओते डाँड़ मजबूत कर लेथिन तब ओहन ख्वाब देखी महल के। आ घर में बस। रुपया नहीं है। बस, आब नहि बात। आन से मांग चांग के बेटी के बियाह करथिन। अरे- एते बेटी भारी लगै छन तऽ 10 रुपया के मूसा वाला दवाई ले आथिन आ खाना में मिला के आ बेटी के खिया देथिन कि बेटी मर जेतौ। बस करो, बस करू, एहन तो हम बात नहि बाजल करू कखनो। नहि मदद करे के या तऽ नहि मदद करू, लेकिन हमरा बेटी के बारे में एहन तो बात नहि बाजू, नहि बाजू। अरे हमर बेटी तऽ लक्ष्मीनिया या लक्ष्मीनिया, आ तब हमरा बेटी के बारे में ई बात बाजब? अरे ककरो भी बेटी जन्मै छै, ओ अपन भाग लऽ कऽ जन्मै छै आ भाग से ओकर घर पर बसै छै। एहन बात नहि बाजू। अरे यह नहि तऽ सर समाज नहि मदद करते तऽ नहि करो, नहि करो। बादमे दुनू बापूत की करब? जहर खा के मरि जायब, अहाँ सब मुँह देखैत रहब। एहन तऽ घिसिया के कतौ फेंक देब, नहि तऽ पड़ल छोड़ि देब, हमरा छोड़ि देब। लक्ष्मीनिया बेटी है, लोके के भरोसे बेटी पैदा करके त किए के ने उपाय करे है। आबै है लोग सब लोग भीख मांगेला, भागै छ कि ने छाटिए देबो सतबरना बरनी से। कॉफी दै छी ये। हाँ भौजी, कहली कि जे आ कोनो काम। चूल्हा ई ईंटा के चूल्हा पर बनबै छियै? हाँ, की करू, चूल्हा फूटि गेल छै तऽ ईंटे जोड़ के बस खाना बना रहल छियै। तऽ माटि आनि कऽ बना लेती ने, ईंटा पर केना होइत होत? नहि होइत होत। ये भौजी, की कहै छी, हमरा चूल्हा बनबल कहाँ अबै है, नहि अबै है। तैयो सोचलियै कि जायब चौर हम आ ओतयसँ माटि लेबै तब जाकऽ चूल्हा बनायब। कोनो हमरा माय यऽ जे चूल्हा बनेला सिखा देत? माय नहि यऽ तऽ की करबै, लुरि तऽ हर चीजके सिखनाइ होइ छै ने। आँय, मानि लिअ जे सासुरमे जे जेबै आ चूल्हा उल्हा एना नहि बनबै तऽ की कहत? आइ काल्हिके लड़कीके देखै छियै कते गुण कते सिखने रहै छै, से तऽ गुजारे नहि होइ छै। ताहि चलते माटिके आनि कऽ आ चूल्हा बना ले। बात तऽ अहाँ सही कहै छियै, लेकिन दोसर लड़की सबके तऽ माय रहै, ओकरा हर एक काम सिखबै है, हाथ पकड़ि पकड़ि के सिखबै, लेकिन हमरा के सिखेतै? है कोइ? एगो बाबू छथिन हमर, तऽ हुनका तऽ कुछ हेबे नहि करै छै अपने, तऽ ओ कहाँ से सिखेथिन? जते हुनका आबै छै ओ तऽ हर चीज हमरा सिखाबै छथिन। हँ। अच्छा, अहाँ चिंता नहि करू। अच्छा भौजी, माटि लाबि दे तऽ हमरा सिखा दे चूल्हा बनबै ला। ठीक छै, ठीक किया? छै, माटि लायब ने तऽ हमरा बजा लेब, हम बता देब। कोनो सिखनाइ काम। कनि कहै छै कि जे हमरा कुटुम आबै वाला छै, तऽ कहलियै कनि जोरन नहि लायल छलियै, दही पौरतियै। पर हमरा पास तऽ जोरन नहि यऽ। आ नहि यऽ जोरन। बुझियौ तहन की करबै? अच्छा, लऽ लेबै दोसरे कतहु से, देखबै, नहि तऽ खरीदे के लऽ एबै। कहली कि मोन बड उदास लागैया, की होइया? कोनो बात नहि तऽ देखैत रहै छली, चहल पहल रहै छलियै, आइ तऽ एकदम अहाँ साफे मुरझायल लगै छै, लगैया मोनमे एकदम दुखी लागैया। की कहू भौजी, घरमे तऽ बड़का घटना भेलै ने कि किछु बता नहि सकै छी। हाँ? हँ। कथीके घटना ये? हमरे देखे ला लड़का और लड़का के पिताजी आयल छलखिन। आ जबकि सब बातचीत एकदम बढ़िया से भऽ गेलै। आ जब बात लेनी देनी के एलै ना तऽ लड़का मतलब 5 लाख 10 लाख रुपया कहे दिअ पड़तै, तऽ ओते हमर बाबू कतऽसँ देतै? हम छी गरीब घरके बेटी, बाबूजी हमर गरीब यऽ, ओते पैसा तऽ होतै नहि, कतऽसँ देतै? हमर बाबू यहाँ तक कहलकै कि हँ, लाख 2 लाख दऽ कऽ हम बस बेटीके बियाह करै लए तैयार छी। लेकिन लड़काके बाबूजी और लड़को 5-10 लाख रुपया मांगे, सोन मांगे, कहाँ से देते हमर बाबूजी? बुझियौ, से नहि ने बुझै छै आइ काल्हि आदमी। हमही देखियौ, ननदिके जे बियाह केलियै तऽ बुझियौ कि 5 लाख रुपया तिलक देलियै आ ताहिमे सोना 1.5 भरि देलियै, जते बर्तन होइए से देलियै, अपाची गाड़ी देलियै आ तैयो बुझियौ कि तैयो लड़कावला खुश नहि। तैयो बुझियौ कि मन मुटाव जैसा। से तऽ एते देलियै, से तऽ बुझियौ कि आ कहै छै आब तऽ गरीब भौजी। आदमीके अगर नहि रहतै तऽ की हेतै? आब 50,000मे बियाह होइ छै, 1 लाखमे बियाह ओ होइ तऽ छै। बात बुझलियै, लेकिन की गरीब गरीब के पास पैसा नहि रहै छै, हुनकर बेटी के बियाह नहि होते की? ओएह ने कहै छै आइ काल्हि। वएह देखियौ, चिंता से हमर बाबूजी घर से बाहर निकलल छथिन और हमरा तऽ एहि बात के टेंशन होइया, यहाँ पैसा के जोगार में कि जाइ छी कतौ, देखै छी गाम घर में केकरो से मांगे छियै आ हमरा तऽ वएह बात के टेंशन होइया कि पता नहीं हमर बाबू कहाँ होते, नहीं होते, केना होते, नहीं होते, से नहीं हमरा समझ में आबैया। केकरा केकरा दरवाजा नहीं गेलहुँ मदद मांगे के लेल, लेकिन कोई मदद करे के कोई नहीं राजी है, कोई नहीं राजी है। अब तो भगवान तोरे कहै छी, आई गरीब के बेटी के केना उद्धार हेतै, केना विवाह हेतै? अब तू यहाँ हाँ अमीन साहब, हाँ, सार घाट वाला रोड के काम करवाओ ना। हाँ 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 और खुटौना वाला रोड के हम देख लेबै, हम बनवा देबै, कोई दिक्कत नहीं होइ छै। अहाँ करवाओ, करवाओ। हाँ, अगर आदमी के जरूरत पड़त हम भेजब। यौ सुनाओ बाबू। हाँ मालिक। कहाँ से एलहुँ या? अच्छा, फोन राखू, राखै छी, कनि एगो हम बात कर रहलियै। ठीक है, राखू। गोर लगै छै मालिक। हाँ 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 की हाल समाचार है? बढ़िया, बढ़िया छी। एम्हर कहाँ गेल छलहुँ अहाँ? जब समय इंसान के खराब भऽ जाइ छै ने, तऽ जकरो ओतऽ नहि जाइके रहै छै, तकरो ओतऽ जाय पड़ि जाय। कहैके मतलब? कहैके ई मतलब छै कि जवान जहान बेटी या घरमे पड़ल, ओकरा चाहै छी विवाह शादी कऽ कऽ मालिक फ्री भऽ जाय सबेर सकाल। हाँ हाँ ई तऽ नीक सोचलहुँ हँ अहाँ। एतबे नहि मालिक, एगो लड़को वाला आयल छल हमरा दरवाजा पर। लड़का तऽ बड़ सुंदर, बड़ बढ़िया छलै, हीरा खसै है सूरत में। हमरा तऽ पसंद भऽ गेल, लेकिन मालिक तत पाइ नहि लड़का वाला मांगलक। ओते पाइ तऽ हम नहि दऽ सकै छियै, खूनो शरीर के बेच देबै तैयो नहि पूरा हेतै ओते पाइ। कतेक पाइ मांगलक? की कहू मालिक, 5 लाख रुपैआ, 1 भरि सोन आ एगो अपाची गाड़ी। अब कहियो मालिक, गरीब आदमी कतऽ से देबै एते रुपैआ? आँय? अरे, हम अपने तऽ दिन खाइ छी तऽ राति लए झकै छी, आ राति खाइ छी तऽ दिन लए झकै छी, तऽ एते रुपैआ दऽ सकै छी हम? अहें कहियो। गाँव घरमे केकरो से मदद नहि मांगलहुँ? केकरा नंग नहि गेलियै मालिक, केकरा नंग नहि गेलियै मदद मांगे के लेल, लेकिन कोई मदद करे ला तैयार नहीं है। आ लेकिन सबके मुंह से सुनै छी, कहैया अहाँके बेटी तऽ एक नंबर के कुलक्षणी या कुलक्षणी। अरे, अहाँके बस के बात नहीं है बियाह करना बेटी के। एना करू, बेटी के गर्दन में गाइला बांधि दियौ आ जाके पोखरि में डुबा दियौ। आब अहें कहियो मालिक, दुनिया में कोन एहन बाप हेतै जे अपने से अपना बेटी के जाके डुबा देतै पोखरि में? के एहन हेतै डुबा देतै बेटी के? बस बाबू बस, आय के बाद तोरा केकरो आगू हाथ न पसारा पड़ता, केकरो सामने गिड़गिड़ाने पड़ता, किया कि हम बुझ गेलिए तोहर सब परेशानी के जड़ हम ही छिए और आई आई हम जड़े के खत्म कर देबो जे के कारण तू परेशान भ रहल छा। आइ हम सब बात बुझ गेलिए, सब बुझ गेलिए कि धरती पर बेटी बनकर जन्म लेने कते बड़का पाप छे। सब हम बुझ गेलिए। आइ दहेज सबके कारण लोग सब बेटी के गर्भ में मारने जाए बाबू, लोग सब बेटी के गर्भ में मारने जाए, ओकरा जन्म नहीं लिया दे। यहाँ दहेज के कारण, ई दहेज ने एक बहुत बड़ा अभिशाप चाहिए, एक बहुत बड़ा श्राप चाहिए दहेज। ताहि दुआरे आइ के बाद ना हमरा लगे तोरा कहियो टेंशन नहीं लिया पड़ता, कियाकि ऐसे ही सारा कहानी खत्म कर दे छे बाबू, सारा कहानी खत्म कर दे छे। चुनालाल बाबू, फोपी अहाँके बेटी नहीं यऽ, ओ समाजके बेटी यऽ आ हम सब ओकरा मदद करबै। अहाँ चिंता नहीं करू तनिको। जाओ धूमधाम से अहाँ शादी के तैयारी करू आ हम जाओ खर्चा। जाओ जाओ खुशी खुशी जाओ, नहीं कानू। जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। जाओ चली छी मालिक। जाओ। की भऽ गेलन समाज के? हाँ, अरे गरीब के बेटी के विवाह नहीं हेतै, गरीब के बेटी के विवाह नहीं हेतै। दाय दाय फोपी छागे गे केम्हर चलि गेलै? बुझी कतऽ चलि गेलै? बेटी के दाय गए गए गे बेटी गे ई के ई के देखै छी जहर। बेटी तू जहर पी लेली? गे दाय गे गे हमर बेटी गे गे तू ई की कर लेला गे? आय ये तू की कर लेला गे? गे बेटी गे बेटी गे तू रे न किया कर लेला गे? गे हम तोरा धूमधाम से बियाह करे ले हम कने कने मोबाइल चलो गे, ये तो की कर लेला बेटी गे? बेटी गे गे सोना गे गे देखिए तोरा बियाह खातिर हमरा पैसा कतौ न हो जाए, लेकिन देखिए आप पैसों के व्यवस्था भऽ गेलै। तोरा हम धूमधाम से बेटी बियाह करबा, धूमधाम से करबा। आ जे लड़का ठकरा के गेलै ना उहे लड़का से तोरा बियाह करबा, चाहे भले 5 लाख रुपया किया नहीं लागे हमरा। शरीर के खून बिका देते ना तो हम रग रग के खून बेचे ला तैयार छिया। तोरा बियाह करो। नहीं नहीं बाबू नहीं, नहीं हमरा खातिर तोरा केकरो सामने हाथ नहीं फैलावा पड़। हमरा खातिर अब तोरा केकरो सामने नहीं गिड़गिड़ा पड़ता बाबू। दाय दाय कहना कहना की कहना कहना। बाबू बाबू अगर हमरा जगह घर में कोनो बेटा रहता तोहर तो तू कते खुश रहता, लेकिन हम बेटी छियै कह के तू कते हरदम टेंशन में रहै छ। हम कोनो टेंशन में नहीं। हमरा लगा तू कर्जा खातिर दर दर भटके छ ताकि बेटी के शादी बियाह करू। नहीं दाई। बाबू बेटी बना के पाप छै। नहीं कोनो पाप नहीं छै। एक बाप के लिए बेटी बोझ छै। हमरा लिए कोनो बोझ नहीं छै दास, हमरा लिए कोनो बोझ नहीं छै। गे तू तो हमर लक्ष्मी छै, लक्ष्मी देवी हमर बेटी या देवी या। अगर देवी जी रहती है ना तो तू दर दर ने भटकता, हमर शादी ब्याह के खातिर नहीं भटकता। दाई एमे तोर कोनो गलती नहीं तो सब गलती समाज के छे, देश के छे, जे की दहेज प्रथा चला कर रखने छे। बाबू दाई अगर अपने समाज में दहेज प्रथा नहीं रहते ना तो आइ कते को बेटी गर्भे में नहीं मरल जेते बाबू, नहीं मरल जेते गर्भे में। कते को बेटी हमरे सन के जहर खा कर नहीं मरते, फांसी लगा कर नहीं मरते। अगर इस समाज में दहेज प्रथा नहीं जे रहते तो बाबू हम तो दुनिया से जा रहल छियै, हम तो जा रहल छियै, लेकिन एक बात कह छियै तोरा बाप का छोड़ के नहीं जाता बाबू। नहीं समाज से दहेज प्रथा बंद कर बाबा, ये गांव से दहेज प्रथा बंद कर बाबा, देश से दहेज प्रथा बंद कर बाबा, तब जाकर बेटी के जान बचते। अगर नहीं रहते दहेज प्रथा चलत रहले तो कते को बेटी नहीं तो जहर खा के फांसी लग के मरते, कते को बेटी घर में मरते। बाबू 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 नहीं नहीं बेटी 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 गई तो की कॉल लगे। आइ तोरा खातिर गेलन बने भटकलू गे आ तू के कले लाना गे गे बेटी हमर सोना। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल अपने के कहानी जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, बिल्कुल ही सच कहानी है। अखुनका जे समय चलि रहल है ओहिमे दहेज एगो बहुत बड़ा अभिशाप चलि रहल है। दहेज के कारण नहीं जानि कतेको परिवार, कतेको परिवार बर्बाद भऽ रहल यऽ, कतेको बेटी एनाहिते आत्महत्या कऽ कऽ मरि रहल यऽ। बहुत आदमी तऽ बेटीके इएह दुआरे नहि जन्म दै छै, इएह दुआरे बेटीके गर्भमे मारै छै कि बेटी जब बड़ा हेतै तऽ ओकरा विवाह कतऽसँ करेबै, कतऽसँ बेटीके विवाह करबै, कतऽसँ बेटी हमर घर बसतै। ताहि दुआरे लोक भ्रूण हत्या केने जा रहल यऽ। लेकिन दर्शक बन्धु, दहेज प्रथा बिल्कुल बन्द हेबाक चाही, कियाकि दहेज प्रथा जब तक रहतै अपना समाजमे तब तक एनाहिते नहि जानि कतेको बेटी एनाहिते आत्महत्या कऽ कऽ मरैत रहतै, कतेको गरीबके परिवार एनाहिते बर्बाद होइत रहतै। ताहि दुआरे अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती अइ कि अपने सब मिथिलाके दहेज मुक्त मिथिला बनाउ, दहेज प्रथा बिल्कुल जड़िसँ खत्म करू, ताकि फेर कोनो गरीबके बेटीके एहन दशा कखनो नहि होइ। एहने मोटिवेशन, एहने ज्ञानवर्धक कहानी लऽ कऽ हम फेर अपने सबके बीच आयब। इएहके साथ जय मिथिला, जय मैथिली।